अगर में अगर में अगर में अगर में कते रौदामे छलै बाड़ी झाड़ी सबटा करऽ पड़ैए हमरे। अगर में एगो बकलेलहा छोड़ा छै सेहो अत्ता पत्ता रहै छै कतऽ कहाँ। एगो बकलेलहा बेटा यऽ ओकरो जे बियाह भए जेतै तऽ हमरा करऽ नहि पड़ितै। एगो बकलेलहा बेटा यऽ ओकरो जे बियाह भऽ गेल रहितै। एगो जे बकलेलहा बेटा यऽ ओकरो जखन बियाह भऽ गेल रहितै। अखन जे पुतहु रहितै तऽ भनसा करि कऽ रखने रहितै, खैतहुँ आ कनि जिरैतहुँ। बाधसँ थाकल थैया एलहुँ हन, आब खैतहुँ आ जिरैतहुँ कनि। कहिया हमरा बकलेलाके बियाह हेतै से हमरा सुख मिलत। आ भानस करब आ तब खायब। हमर माय फोन करने छलै से कहने छलै एगो लड़की छै देखै छियै फोन करि कऽ से छै कि नहि लड़की। कहुना बकलेलाके बियाह हो जेतै। देखै छियै फोन करि कऽ। हेलो माय गाय, गोर लागै छियौ। तू कहने छलियै एगो लड़की दिया तऽ भेलौ? तऽ कहियाके कहलकऽ अथी? अखन तऽ बकलेला छौ ने से अथी कहबो। कहुना कऽ तू यहाँ जोर लगाही ने। दहेज तेहेज नहियो मिलतै तऽ नहि कोनो बात छै, हम कऽ लेबै। हँ ठीक छै। दहेज तेहेज नहियो मिलतै तऽ हम कऽ देबै, खाली नीक मिले लड़की। ककरा से बात करै छी आगे? तोरा नानी से बात करै। हमरो बात करा दे ना हमरो। हेलो नानी गे, आ गोर लागै छियौ। आइ हाँ गे, हमरो बियाह कहिया दही ना? हे नहि किछो लेतै। हाँ गे मियाँ, नानी कहै छै दहेज नहि लेबही। आ तू दहेज नहि लेबही? हम दहेज लेबै आ नहि लेबै तास मतलब छौ की? अगर तू कहबी तऽ हम बिना दहेज के तऽ कैले आनि देबू, कह न। बियाह खातिर कते खुशी मन अथी। आ तऽ हमरो तोरो पुतहु हेतौ तऽ टांगना के जाय देतौ ना? हाँ। तऽ हम कह लियौ बिना दहेज के। हरो तोरा से के बियाह करतौ? पेन पिने के तऽ लुइरे नहि छौ। हैं, हमरा से नहि करतै कोइ? तू नहि कह न जे बौआ क्या ले, हम क्या लेबू। तोरा से तऽ कोइ करियाहियो नहि करतौ। ये आ तू कही ना हमरा, हम कैले क्या कही लेबू। जो ना तऽ कर लिह। क्या लेबो ना? हाँ जो, हमरो कनि आराम मिलत। ठीक है, कहै छी ना। हाँ, जो। आब देखिए हम कैले तोरा गोर की पुतो आनि दै छियौ क्या कर। ठीक ने, ले फोन, नानी से बात कर। हम जाइ छियौ, जाइ छियौ ओकरा से बात करै लए। ठीक। आ देखी ने के छोरा लट लट करै छै बियाह करै लए। हाँ देखै छै छोरा बियाह करै लए लट लट करै छै। गेलै हेबा करै, कहै छै काल्हि लऽ के आबो। हाँ ओ तऽ ओनाहिते करतै। लड़की वाला से बात करिए कनि। हाँ तऽ हमहूँ एबो काल्हि खुमा। हाँ ठीक छै, राख, हम जाइ छियै भानस करै लए कनि। अगै माय, अगै माय, अगौ बाबू बा, बड़ देह दुखाइए, चक्कर अबैए देहमे। अगै माय, अगै माय। स्टार्ट कीजिए। आब जल्दी यार, देखी ना हमर ये अंगना छियै ये गो ये हम कनिया ले लियौ। हाँ सचे मान लेलु रे। देखी नहीं। अच्छा रुक रुक, हम परछन वाला आनै छी। अच्छा लिया, पैछे पैछे कन कर। हे यो कनिया आबै छियै, आओ। अबे चलो ना, पड़ोस देते ते घरे में परछा देते क्या रे, जल्दी के। अरे कते धर पर छै, रुक ना रे। हमरा देखी ना कनिया, कनिया के मुंह नहीं देखलिए, मुंह नहीं देखबै। अच्छा आबै छियो, एक तऽ बियाह कर के ना आ दोसर हड़बड़ाइ छौ। आबै छियो। हमरा भूख लागल छै यार, जल्दी। अच्छा आबै छियो। चलू ये कनिया, चलू चलू, आओ चलू ना। ये करू, चलू ना ये कनिया, चलू चलू जल्दी चलू चलू। आज जल्दी पड़ी जल्दी, हमरा भूख लागल या। एलै। हाँ, गीत गाबे कनिया। हाँ, गाना में सुबह। चुप रही ना। एलै। ला ला मैं हमहूँ पढ़ै छियै। हे तू शांति से रह ने रे। सुबे सुबे कन्या के माँ सुबे, कन्या के बाप सुबे, कन्या के माँ सुबे। एना किया करै छी रे? कन्या के बाप। देखै छियै हम कन्या भए गेलियै आब। चलू चल चलू चल घर चल। चल चलू ने जल्दी। देखियौ आब नी आब हम जे छै ने से आब अरिछन परिछन भए गेलै। आब हम चिन्हा परिची करिया दै छियौ आ हम चलि जाइ छियौ नहाय लए, है ने? देखी ई छियै हमर माय, है ने? आ ई छियै हमर पड़ोसी, है ने? आ ई छियै हमर घर, है ने? देख लै छी कनसँ। हँ आ ये सुनही ने, आ उ हमर भनसा घर छियै आ हम छियै फेकुआ। देखी ने पहिले हम फेकुआ छियै। हँ आब हरेबही नहि ने? अङ्गना देखा देने रहियौ ने भैया गे। आ तू बैठ के गप कर, हम जाइ छियौ आब, है ने? हँ जो, एतऽ बैठू। अरे तेरी का, आब हमरे मायके सुख हेतै की? हे काकी, कन्या के दिखाओ ना। हमहूँ देख लै छियै कारी हेतै कि गोर। कारी हेतै तऽ अखने भगेबै मारि मारि कऽ। हाँ देखियो। हे रुक जाओ, देखबै छी। हैया देखियो। हे काकी, फेकुआ के कनिया तो बड़ा नीक छै। हाँ ये बड़ नीक छै, गोर छै। हाँ। हैया कनिया, हम नहि कहै छलियै से हमर पुतोह एहन नीक बकलेला, तऽ हमर बड़ नीक पुतोह आनि देलक। हाँ। बैठू अहाँ, हम भेल अबै छी। हाँ चलू। चलू। अरे कनिया, एते दिना भऽ गेल, भनसोरी जाउ ने करबै। मैं हमरा नहि होइ छौ भनसा करल। न होइया? नहि। हगाई मिया, भनसा किया नहि होइया? नहि, हमरा नहि होइ छै। हम तऽ पढ़ै छलियै, खाली मोबाइल देखै छलियै। हगाई मिया। गै मिया, भनसा नहि भेला? अरे बौआ, कही ना, एते दिन भऽ गेलै, कही ना भनसा करे लए जाय लए। आगे उ भनसा करते चूल्हा लगन तऽ उ उ उ धुआं उठै छै तऽ ओहिसँ कारी नहि भए जेतै तोरे जकाँ गोरकी पुतोह के गाड़ सएह कारी कहियौ ने नहि भए कनी, सएह जेतै? कहियौ ने, हमरा माय कहै छै भनसा करै लए। तू ही भनसा क्या लेबी तऽ की भए जेतौ? जो न। हरो कथी कहली रो? हम कहलियै तू ही भनसा क्या लिए न। तू हाँ सुखायत कारी आनली कि तोरा आर के सुख दियो हम? आ हम के है चलियो हन तऽ कहली जे बिना दहेज वाली कनिया आनि देलियो आ आब गोरकी आनि देलियो तऽ आब करबही ने? अरे सिखैयौ माय के। ई कर की करतो बैठल बैठल, खाली खेतौ? ने गे ने, आ बड़ काम करै छै ने। कथी काम करू? कहि ने तऽ जानो काम करे लो। आ मोबाइल में कमेडी देखैत रहै छै ने। सएह कहियौ तऽ। कबड्डी खाली अब तऽ आ तोरो देखा देतौ ने। तोरो देखा देतो। भाग भाग भाग। हमरा ना, हमरा मारै छी। भाग के ना तू से। अगर बाबू गे बाबू, माथा खराब कऽ देलक। हम कहलियै कहलियै जे बेटा के बियाह कर तऽ हमरा सुख हैत, ई और तऽ दुखे दैया। तेहन पुतोह करि कऽ ललकै ने से हम कहलियै सुख मिलत, आब तऽ और दुख भऽ गेल। माय, तू जो ने, चाय बना देना। अगर हैया एको रति लाज हैया कि नहि? हमरा कहै छै चाय बनबै लए। अगर ले, एहिमे लाज की भेलै माय? एहिमे लाज के कोन बात छै? चाय बना दे। आइ गे तोरा हम चाय बना कऽ दियौ पियै लए? ए कनियो एको रति लाज होइ छौ कहितो? है, कथी के लाज हेतै? हम पुतोह छियौ तऽ तू चाय बना कऽ नहि देबही? हँ गई माय, गई माय, देखै छी थप्पड़ गाल फड़ जे बेसी जे गाल बजेलहुँ। ये। अरे मियाँ, की भेलै? मारि देलही हमरा कनिया के, मारि देलही। मार देना आरो कनिया छै, अभी तऽ छुबो नहि करलियौ हम। आ किया करै छै? ये मार लगे ना माय। मार देना आरो कनिया छै, अभी तऽ छुबो नहि करलियौ। नहि चुली? नहि। कानै छै देखी तऽ कते हक्को बिको के कानै छै। थप्पड़। इहे दुआरे एलखिन। हमर कपार जरि गेलै हो भगवान। पुतहु के लोलना छलै, हमरो छूटि गेलै लोलना। कथी सोचने छलियै से सुख मिलतै पुतहु दे, आब तऽ आओर दुख मिल गेल। दर्शक बंधु नमस्कार। जँ हमर कॉमेडी वीडियो अहाँ सबके नीक लागे, पसंद आवे, तऽ लाइक करब, कमेंट करब आ शेयर करने नहीं भूलब। हे जँ हमारा चैनल ए वी डी मैथिली के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ सबसँ पहिले यूट्यूब पर जाकऽ ए वी डी मैथिली टाइप कऽ देबै, ओहि पर क्लिक करबै, A space V D space Maithili M A I T H I L I दऽ के अहाँ सर्च मारबै, ओहिपर A V D Maithili channel अहाँके खुलि जायत। तकर बाद जे छै से अहाँ सब्सक्राइब कऽ देबै। ओहिके आगूमे रहै छै घण्टीवला निशान, ओकरा दबा देबै। ओहिके जे दबेबै तऽ ऊपरमे सबसँ ऊपर लिखल रहै छै ऑल, सबसँ ऊपरवला पर क्लिक कऽ देबै। ताहिसँ की हेतै जे हमर जतेक कॉमेडी वीडियो छै से अहाँ सब लगन अपने आप तुरन्त पहुँच जेतै। धन्यवाद।